मंत्री सचिव पीटपाट प्रकरण कतऽ हरायल? 4.5 महीना बीतलो पर प्रतिवेदन नहि आयल। कतऽ गेल जांच समिति के प्रतिवेदन? प्रतिवेदन सार्वजनिक में विलंब किया। याद करू एकटा घटना जे प्रदेश दुअक आर्थिक मामिला तथा योजना मंत्रालय में 4.5 महीना पहिने भेल छल। ओहि दिन कोनो सामान्य नागरिक नहि बल्कि प्रदेश नंबर 2 सचिव पत्रकार सब सोझा कानि रहल देखल गेल छल। चेहरा पर पीड़ा, पसीने पसीना आ भाव विहल अवस्था में देखल गेल ई व्यक्ति छलथि प्रदेश नंबर 2 उद्योग, पर्यटन, वन तथा वातावरण मंत्रालय के तत्कालीन सचिव विद्यानाथ झा। घटना की बीतल पुस 29 गते आर्थिक मामिला तथा योजना मंत्रालय में मंत्री विजय कुमार यादव पीटपाट कयने उद्योग मंत्रालय के तत्कालीन सचिव झा आरोप लगौने छल। प्रक्रिया विपरीत एकटा एनजीओ के योजना आगा बढ़ाबऽ मंत्री सँ दबाव देल गेल आ नहि मानला बाद अपना ऊपर मंत्री यादव हाथ पात कयने तत्कालीन सचिव झा के आरोप छल। मलाई आज वन मन्त्रीज्यूलाई उहाँले फोन गर्नुभयो। वन मन्त्रीजीले एकचोटि अर्थमन्त्रीजी कहाँ गइदिनुहोस्, फाइल लिएरै जानुहोला, उहाँले केही कुरा भन्छ सुनिदिनुहोस्, मिलाएर जानुपर्छ भन्नुभयो। म फाइल लिएर आएँ अनि मेरो हात समाउन लाउनुभयो, पिट्नुभयो। मैले अरू मान्छे चिन्दिनँ, विजयजीलाई सभामुखलाई चिनेँ। उहाँको रुममा घाइते पनि एकजना बसेको थियो यतापट्टि वेटिङ रुममा, उनलाई पनि सानो एक थप्पड पिट्नुभयो। अनि मैले मन्त्रीज्यू यो गलत गर्नुभयो, मेरो इमान्दारीको यो पुरस्कार हुन सक्दैन, तपाईँले यो गलत गर्नुभयो। अनि मैले सिक्युरिटी लगाएर बाहिर धकेलिदिनु भयो। एम्हर मंत्री यादव अपना सचिव झा के नहि पिटने दावी केने छलथि। हजुरले? मैले कुट्यो होइन। तपाईँले झापड हान्नु भएको रे। झापड भन्दाखेरि चिन छ। अब चिन त यहाँ मेरो सब यो के भन्छ टेबुलको सब थोक। अनि उनले हाने तपाईँलाई? न मलाई हाने छ न मैले हाने। तर उनले त भन्नु अनि के भयो? उनले मन्त्रीजीले हानेको छ कि के छ त्यसको प्रमाण। जांच समिति के प्रतिवेदन कतऽ गेल? मंत्री आ सचिव बीच पीटपाट भेला लगले वही दिन प्रदेश नंबर 2 सरकार आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेंद्र कुमार यादव के संयोजकत्व में 3 सदस्यीय जांच समिति बनौने छल, जेकरा 7 दिन भीतर प्रतिवेदन पेश कर कहल गेल छल। मुदा 7 दिन मात्रे नहि 4.5 महीना बीतलो पर प्रतिवेदन के अता पता नहीं छे। एहि विषय में बुझऽ खोजला पर समिति के संयोजक समेत रहल मंत्री यादव ई प्रतिवेदन मुख्यमंत्री कार्यालय में बुझाबि चुकल जानकारी देलनि अछि। प्रतिवेदन मुख्यमंत्री के कार्यालय में जमा भ चुकल छै, हम सब वो प्रतिवेदन हस्तांतरण क देने छी। जांच समिति प्रतिवेदन मुख्यमंत्री कार्यालय में बुझाबि चुकल छै, मुदा मुख्यमंत्री एहि विषय में किछो बाजऽ नहि चाहै छथि। हुनका संग प्रतिक्रिया लेबऽ चाहला पर ओ एहि विषय में बाद में बात करब कहि कऽ कैमरा में किछो बाजऽ नहि चाहलनि। एहि विषय में फेर से पूछल गेला पर हुनकर जवाब छलै संयोजक से पूछू। एकर बाद प्रमुख सचिव दीपक सुबेदी से सेहो एहि विषय में जिज्ञासा राखल गेल छल, मुदा ओहो कहलनि संयोजक आंतरिक मामिला मंत्री विस्तृत बताओत। हप्तापछि फेरि म्याद थप भएको थियो र हामीले त्यो तोकिएको म्यादभित्र त्यसको एउटा मस्यौदा तयार भएर बसेको छ। त्यो मन्त्री परिषदसँग सल्लाह गरेर उहाँले गर्ने भनेर संयोजकले यसमा जिम्मा लिनुभएको छ र यसको अलिकति विस्तृत रूपमा चाहिँ यहाँले संयोजकज्यूसँग भन्नु पनि उहाँले यसको बारेमा प्रश्न गर्न सक्नुहुन्छ। जी 7 दिन में आवाला प्रतिवेदन के 4.5 महीना बीतो प्रदेश सरकार सार्वजनिक करबाक लेल गंभीर नहीं देखल गेल छै। एक दिस संयोजक मंत्री यादव प्रतिवेदन मुख्यमंत्री कार्यालय में बुझाबि चुकल कहि रहल छै, तऽ दोसर दिस मुख्यमंत्री आ प्रमुख सचिव एहि विषय में स्पष्ट जवाब नहि दऽ उल्टे संयोजक से पूछू कहि रहल छै। पुस 29 गते भेल ई घटना मंत्री सचिव पीटपाट तक मात्र सीमित नहि छल, बल्कि भ्रष्टाचारक विषय सेहो ओहि दिन उठान भेल छल, जे आओर गंभीर विषय अछि। एक एनजीओ के 50 लाखक योजना प्रक्रिया विपरीत आगा बढ़ावऽ दबाव देने कहैत सचिव झा मंत्री ऊपर गंभीर आरोप लगौने छलथि। गरिबी निवारणको लागि उद्यम कार्यक्रम मेडपा, उहाँले चाहिँ मेरो एनजिओको किन भएन, मैले त 5 लाख रुपियाँ लिइसकेको छु, किन भएन भन्न थाल्नुभयो। मैले तपाईँले लिएको पैसा तपाईँले जान्नुहोस्। एक दिस प्रतिवेदन सार्वजनिक होबऽ में विलम्ब भऽ रहल छै, तऽ दोसर दिस ओहि घटना संग संबंधित सचिव विद्यानाथ झा के सरुआ समेत भऽ चुकल छै। जे होक मुदा ई घटना प्रदेश दुअक मुख्य प्रशासनिक केंद्र में भेल छल, जेकर सत्य जानबाक जनता के अधिकार अछि। प्रदेश सरकार सुशासन के दोहाई दैत नहि थाकै छै, मुदा एहन गंभीर विषय में प्रदेश दू सरकार चुप्पी साधने छै। तें सत्य तथ्य सार्वजनिक प्रदेश नंबर 2 में सरकार रहल बात के प्रदेश सरकार से जनता में विश्वास दियायब आवश्यक अछि। अपन टेलीविजनक लेल अजय शाह, शिवाली।